के हे तरकारी छलै बनि गेल। आ रोटी ही खा लू, ताबे तब मांस बना दै छी। ए तोहूँ खाला ने ता। नहि, हम जाइ छी ओरिया ले, अहाँ खाउ, हम अबै छी। देखी ने, पहिने हमरे दऽ देलकै। केहन चिकन हमर पुतोहु आ तेहन ई हब कहाँ के कलमुही आ गेल हमरा घरमे, घर के नरक बना कऽ धऽ देलक। सब मिल के बेटा पुतोहु खाइ छलियै, कते नीमन लगै छलै हिलसगर, आ से ई घर फोड़ि के राखि देलक। बड़ बढ़िया तरकारी। माय। हाँ। रोटिए खाइ छै? हाँ, तऽ कथी जो ना बहू के खियै है मांस भात एते टका कुटिया। ए ओना कैला तेवर में बजै छै? कुटिया नहीं खेबै तऽ कते सुखल रोटी खिएबै? रे तऽ जो ना खियै यही मुँह के, हमरा कैला टोकै छै? ए भाई, नहीं कहबे टोका तऽ टोकबो नहीं करबो हम, टोकाइन भऽ जाइ छै कहाँ दून। ए तऽ जो ना, हमरा बेसी बजो नहीं, चिपा फेंक के मारबो, कनपट्टा झुनझुना देबो। ए मारबे रूपचन माँ के, कथी हमरा में छै जे हमरा मारबी? मारी तऽ किनका? हम कैला मारबो? मारतो तऽ बौ चमड़ी जब उधारतो ना, नहीं खाय ला देबी तब तोरा बुझताौ आसमान के भाव केहन होइ छै। खो खो, सड़क के जातो। ए तऽ खाय नहि तऽ कथी करब? देखै छी कुटिए है, खायब नहि तऽ की रुन करब? ए भाई के फोप कटी, आह कोन मुँह से कहिए कि काम नहीं मिल रही है। अच्छा कहिए कि सुतले छोड़ दिए, जगते तऽ तरुओ खोजऽ लगते, तैयो कहि दै छी। ये ये हाय, चलि एलियै? हाँ। कैला काम नहि भेलै से? काम छेबे नहि छलै। काम नहि छलै कि काम करबे नहि कैलियै? ओए काम छिते नहि छलै तऽ केना के कहलियै? कहलकै डमरू भैया आइ काम नहीं, दोसर दिन आवाला। दोसर दिन आवे लागी? हाँ। कि अहाँ हमरा लए कोनो बहाना मारै छियै? तो वही बहाना तहाना हम कैला मारब? जे सच्चाई है से हम कहै छी। तऽ ओकरा लए काम नहि भेटलै तऽ दोसर ठिमन काम खोजू, लेकिन घर में नहीं रहू। रहबै कनि, अहाँ बेसी नहि बजै छियै? कथी हम बेसी बजै छियै? घर में कुछो नहीं तऽ कथी नहि कहू काम करे लागी? तऽ करबै नहि, आइ आराम कऽ लै छियै आ तब कतहु जेबै खोजऽ। ए आइ आराम करबै? हट न। लियो कहलू आराम आइ अहाँ तोर फुट्टा आराम करे हब कहाँ दू। जहिया भिन्न नहि भेल छला तहिया आरामे नहि करै छला, अखनी भिन्न भऽ गेल तऽ आराम करे हब। तो भाई कते बाजै छी, चुपचाप रहू न। कथी चुपचाप रहतियै? हम नीक बात बाजै छी तऽ अहाँके कटाल लगे हवे। जहिया आराम करे कहै छलियै तहिया आराम करै छलियै अहाँ? करे देबे कि नहि करे देबे आराम? नहि, कमा के लाओ गा, बुझली नहीं? कान मोलला से नहीं होत, बुझली नहीं? तऽ मरि जाउ हम। देखी तो आगे कहै छै मर जाय लागी। तू तऽ ते बजबे करै छै, फसरी लटक जब हम सार बेटी बेसी कर कर कहि लेता। ओहन बात नहीं बाजू से कहि दै छी हम। तऽ चुपचाप रह। हम चुपचाप नहीं रहब, हम बजबे करब। घर में कुछो खाए लागी नहीं आ रात में कथी खा के सुतबै? कथी खा के सुतबै से तू सोचबी नहीं? तऽ जाओ हम ही कमाई ला। जो न तऽ जो, देखै छु कै रुपया कमा के अबै छै। ले कर फुट्टा, तू सुत, बुझली नहीं? हम जाइ छी काम कर लागी। तो भाई गए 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 गए। कथी गए गए? गए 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 कहि देलू तऽ जा ही लगले। हाँ कर ना आराम तू, देखी ना हम केना काम कर के आबै छियै। बैठू न, कथी कथी लोक सब नया कनिया बहुरिया भऽ कऽ कथी कहतै? तऽ से जे सोचती है तेना आराम करती अहाँ। ओ बाउ, जाइ छी, रुक 5 मिनट रुक जाइ छी। 5 मिनट नहीं, 5 मिनट जे रुकबै अते देर में कतऽ से कतऽ अहाँ निकलि जेबै। ओ बाउ हो, ले हमरा चैन के नींद तोरा नहीं देखल जाइ हो, जाइ छी ले। नी, कहाँ दिन आराम करते, घर में खाए ला नहीं है, फुटानी करे हेबे, घर में आराम करे हेबे बैठ के। ये अखन तऽ यौ यौ कहै छलै अर्जुन के, अखन तऽ रे रे करऽ लगली, रे कार लगा देलकै सीधे, एहने होतै। जाइ छी नहि तऽ कते भर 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 कर छियै। हाँ। केकरो केकरो बहु आइ काल्हि रे रे करै है, लतियो अबै जुतियो अबै है, केहन नसीब होइ लोक सबके। नहि एना जुतियाबऽ चाही। ए केकरा दिया कथी कहै छियै? केकरा लती अभी है? गेदैया, अहाँके केकरा छेद लागि गेल? तऽ छेद लागे वाला बात कहै छियै तऽ छेद नहि लगतै? हे अर्जुन, अहाँके नहि कहलियै, बुझली? तऽ कोन बाप के कहै छलियै? हे ओते बाप बाप नहि करू, बुझलियै कि नहि? टंग टूटी काकी के पुतहु आयल है त अखनी घरे वाला के लतियाबे जुतियाबे है आ सासो के जुतियाबे है बुझलिए से अपना मन में भनभनाइ छलिए। हाँ तऽ से है, दोसर के चर्चा करब, हमर चर्चा जे करब तऽ कनपट्टा झुनझुना देब। हमरा के कनपट्टा झुनझुनाबिए? ई छुच्छा के क्या पुच्छा तीसी के बचबे तीसी चन चन उड़ी हम। हे, बेसी हाथ नहीं चला, नहीं तन हाथ तोड़ के धऽ देबू मुंह में। जाओ ना, अहाँ के हाथ तोड़े नहीं है कहूँ से। सार बेटी बड़ बहस गेलै, बड़ बहस गेलै, एक दिन इलाज करऽ पड़तै एकरो। हमर जिंदगी जान रहते अपन माई के हम आँखि से आंसू निकल देबै। एक ठोप नहीं, एक ठोप नहीं, जते मेहनत करऽ पड़े हमरा। भैया कतऽ गेल छलै? की कहै छ भैया, सार हमर भाई बड़का कापुत है। कैला कथी भेलु से? देख भिन भिनाज भए गेल ने। चल हमरा से तोरा दुख हो, हमरा घरवाली से दुख हो, माई से कोन दुख? कथी करलक मतार के से? मांस लबलक राति ने, दुनू प्राणी कान खूब खेलकै या आ भोर ने मतार के तो मन बुझते छ बेटा इहो है गेलै मांग कहा ने हक्कन डोरो हमरा मतार के कना देलकी या, लेकिन एकटा पीस नहीं देलकी। अरे मतार के नहीं देलकी एगो पीस? नहीं भैया नहीं देलकी या। अखनी हमरा मतार कानी छाल, हम कहले गए हमर जिंदगी जान रहते तो हम पहाड़ पर खटे पड़ते, हमरा सुइया पर हमरा खटे पड़ते, हम सुइया पर खट के तोरा हम पेट पाल देबो। नहीं नहीं ठीक है, लेकिन सार दिमाग ओकरा कते मान के चल मतार जलम देने। हाँ। आँय, कम से कम तोरा दुनू प्राणी के नहीं दीते, मतार के the दीते। नहीं ठीक है कहता नहीं देलकी। अच्छा ठीक है, तू कर, तू अपना मतार के हाँ। जान जीव लगा के सेवा कर, बुझले? हम नहीं मतार बाप लोग के भगवान होए है। अब ओइ सार के बुद्धि दे भगवान तब न, सद्बुद्धि दे तब न। ए बिल्टा के पहरा आइले सार के। हम आब घुरक नहीं तकबै, आब हम क्रिया खा लेने छियै। उ भाई हमर भाइये नहीं है आ नहीं सार उ हमर भावो कोई है, ओकरा दुनू प्राणी के सीधे कट कर देने छी हम। चौरन्नी देखऽ नहीं देबै आ नहीं धान चाउर कतौ एक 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 मुट्ठी निकाला देबै। हमरा लग जे अबैत रहियो ने, हाँ। हम ओकरा बढ़िया बात रहै छी सिखबै, बुझले? लेकिन आब कथी कहियो, माया तो ओना हमरा भाई पे बड़ है, कनी हत त कनी तू तू बाजार लगबिह, दिमाग कनी छड़ा के बदल लिहा, बुझलह? रे तऽ हम अपना जनिते तऽ कहै छी, आब कथी कहै छै दिमाग मर जा, तोरे ल रहै ह, तोरे ल काम काज करे आ तू नीक बुद्धि नहीं सिखबै छ ओकरा, तब उ छड़ा ओना करी। देखी त रे, तू अपना भाई के पूछी जे डमरू कते ज्ञान दैया हमरा, हैं कते ज्ञान ओकरा बुद्धि दै छियै जे बाते छोड़ि दही, लेकिन आब बाते नहि बुझियौ तऽ हमरा कथी कहै छै? छोड़ि दह सार के, छोड़ि दह, तोरा ल काम करे अखनी कि नहि? नहि, हम कहलियै एक महीना के बाद खोजबू तोरा, अखन नहि करे। काम नहि मिलले? कहाँ, हमरा अपने नहि ठीका भेटैया कतौ। हम तऽ कहै छियै कथी? कथी? अब मन तऽ करे सार के काम नहीं दे, लेकिन तोहर मर्जी है, ओहिमे हम नहीं कुछो कहब, तू काम दह या नहीं दह, सार भूखले मर ओकर चिंता करबे नहीं करबे हम। रुपचन, ठीके है, भेटतै ने छड़ा। हाँ। तो ओकरा बड़ हुतबै हुतबै आ सार के नहीं मतार के सेवा करे ना, आय सार के आग नहीं देबऽ देबै, आग नहीं देबऽ देबै। ए आग उ केना देतै? आग हम देब, जेठ बेटा हम छियै, मतार के आग हम देब। तू आग देबी ने? हाँ। पाचक पर बैठा के लागी तऽ नूर फुरेतू छड़ा। हाँ से तो आय हो तो भाई है तो पाचक पर उहे बैठती ना। विधि है बैठा के, लेकिन नहीं बैठा देबै, हम सब रोका करबै ओकरा, कहबै रे सा मतार के सेवे नहीं करने छी तऽ कथी कथी लागी बैठा देतौ? हाँ से तऽ है, उ बात सब छोड़ि दह, हमर मतार बड़ बढ़िया है, अखनी हमरा मतार के रुइयो भगन नहीं वाला है, हमर मतार जे दिन मरते ना ते दिन सोचल जेते, अखनी हम ओकरा दुनू प्राणी के कुछो नहीं कहबे डमरू भैया, राम हो राम नहीं कुछो कहबे हम। अच्छा ले लो जो है, लेकिन बढ़िया हो जो है। खेबा मांस खेबा? नहीं छोड़ दे, हमरा अपनो घर चली बनल। है है, है ते चलै छै ता रोट का ठीक है। ला ला जो जो दुनू भाई के ये हम सिलिया सिलिया के बात जे कहबो जे हम पता लागा देब, हम ही जीव तोरा घर के बिगाड़ने राय छिया भऽ जेतौ घर, जन ना। कनिया मसाला सब ओरिया के राखि लेले छा? हाँ। ए तऽ कहाँ अलो रूपचन माँ? ये माय तऽ अइबे करती लऽ कऽ, नहि होती केकरो जरे बतियाइ उतियाइ तऽ ढौआ बुझै छियै। ढौआ कौड़ी रहलै या? देखी तऽ ओकरा ढौआ केना कऽ नहि रहतै, कतौ खर्चा करी है, आँय फालतू रुपया कतौ नहि अहाँके जेठका बेटा खर्चा करी, बुझलियै? ओ लऽ कऽ अइबे करतै। ओ तऽ हम जानै छी, हमर बेटा है बचाबऽ वाला है, बड़ बचाबऽ वाला है। हाँ। हमहूँ जे कहली कोनो चीज कीन दिया तऽ कहती घर में ई चीज के जरूरी है, अखनी नहीं ले दोसर महीना में ली है, अभी होता है लके। हाँ अबिते होती ना, या साथी संगत रहै छै ने, कतोक बतियाए लगै छै, कतोक बतियाए लगै छै, कैला काम वाला लोक रहै छै तऽ ओहने लोक पूछैत रहै छै, बेकाम लोक के नहीं पूछै छै। तऽ देखै नहि छी बेकाम लोक के कोन दशा है से। हाँ, होइबे करतै कि। ए देखै नहि छौ, थुरै छै, भागै के कर, बहु मारे ते कर। छोड़ि दियौ, नहि बाजू, नहि तहन फेर आबि कऽ लड़ऽ लागत। हम कोइ ना बाज। ले मौसी। ये ला, ये ला, या ले हमर बेटा। तू टेंशन नहीं कर, एक पाई तू टेंशन नहीं कर। हमरा कत कथी करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै, सब बीमार तू हमरा पर छोड़ दे। ये हे एगो बात कहो, अर्जुन माँ के बहु अर्जुन के रे रे करी छलियै। हैं, रे रे करै छल छेड़ा के? तऽ रे रे माइकिन कथी कहाँ सब कहै छलै, अड़तल पड़तल सब दै छलियै, हम सुनै छलियै नहि से। घर में? हँ, अखनी गेलै कतन कतऽ छिछियै। देखी, तोरा दुनू के कहि दै छियौ, ओकरा से कोनो माने मतलब नहीं राख। हमरा खो पी आ घर में आराम कर। कथी करते नहीं दुनू प्राणी नहीं करते, कोनो जानकारी नहीं राख। नहीं। ये ओकरा से केकरा मतलब ये? देख ले, अखिन ते हम मतलब नहीं रखल के मतलब अखिन त ये न तऽ देखी, सुनलियै ना तब कहि देलियै। हमरा के आइ तक रे कहियो कहने छी? दू तोरी के यो अहाँ आ ओकरा में आकाश जमीन के फर्क है। हबे करे कि हमरा सन जे दिन भऽ जेतै तै दिन तऽ आरो टांडा करती ओ। हाँ भे भ गेलै, बेसी अहूँ गुमान में नहीं बाजू। नहीं, गुमान। कनि कमे गुमान देखाओ केना माय गेल। हाँ हाँ जे बौआ, ई लक्ष्मीनिया हो आ उ कुलक्षणी है। नहीं कही, कुछो नहीं कही, केकरो नहीं कुछो कह। तोरा पसंदीद चीज ला देलो, मसला देलियो, जो भूज के खेबे कि पानी धऽ के खेबे, बना के जो जो। चल। छोड़ू काम सब, जाओ जाओ, मांस बनाओ पहले। चल। मांस बनाओ, चल भाइ, चल चल, नहि जेतै कोइ तऽ नहि खाइ हमसब। कतऽ जाउ, कथी करू? काम करे गेलियै तऽ काम नहि मिलल ग, आराम करे गेलियै तऽ आराम नहि करऽ देलक ग। सार बेटीके तरुआ भगरुआ खाइके मन अइया, तऽ बेसनो ला नहि ढौआ, तऽ हम तरुआ कतऽ से दी खाइ ला? एना करै छी, जाइ छी आइ भरि दिन कामे खोजब, मिललै तऽ ठीक है, आ नहि जब मिलतै तऽ हम घर ही नहि जेबै। हड्डी गरिया कि भूख से दर्द करी हबे। कुछ हो तो तुम घुरो के निकल। हे, एकरा हमने गेले कुछ कहे लगी। तो हमरा लक लक्को हो रहे चा। तो कत वन में चल जाओ कुहरा, घर में रहो तो घर में नहीं कुहरा तो कत चल जाओ। केकरा में हम लाग गेल, एकर त मुंह देखनाइ मुश्किल बा। जाइ। जाओ ना देखा मुंह। टुटली मरैया के हम छी राजा, करच गुजारा थोरे में, तोरो मन लागो न लागो। काकी। हाँ के? केना हाल चाल, ठीक छै ने? रे हम ठीक छी, तो ठीक छे ना? हाँ गे काकी, हम तऽ ठीके छी, लेकिन आब तऽ दू गो तरकारी खाइत होबे घरे। रे दू गो तरकारी हम कैला खाब? हम एके गो तरकारी खाइ छी। हाँ? बेटा हो दू गो आ खाइ छै एके गो तरकारी। रे तू दू गो बेटा के नाम नहीं ले। कैला गे, कथी भेल से? अर्जुन माँ हमरा ला मर गेल हबा। ऐ बुढ़िया, केहन बात बजै छी? छोरा जिंदे हो। जिंदा है बावला, हमरा ला नहीं, हमरा ला मर गेल है। हमरा एकेटा बेटा है, रूपचंद। आगे उ छोरा करे धरे नहीं? हाँ। नहीं करे ये बेटा रे, हम तोरा से झूठ बजै छियौ? देखी तऽ उषा हमरा कहै छलै अर्जुन मा तोहर बेटा जे बोलो हम माय के बड़ करै छियै, खाय पियै ला ध्यान दै छी, से सब कहै छलौ। रे कथी कतौ कर फुट्टा, 2 किलो मांस ललकै आ सब घर में भैरे रात में दुनू व्यक्ति खा लेलकै। आ तोरा नहीं देलकौ? ना, एको गो बूटी ने, एगो हड्डियो नहीं। देखी तऽ सार के केहन आदमी है। ओहि मांस ला तऽ हम ततेक कनली, कनैत रहे तऽ हम जेठकी पुतोहु हमर आयल। तऽ हमरा कहलकै, कैला कनै छी? तऽ हम कहली, देखो तऽ एते मांस खलके एको गो बूटी नहीं देलक, तऽ ओहि ला कनै छी। जेठका बेटा के आबऽ दियौ तऽ आनि देत। तऽ हमर जेठका बेटा आयल तऽ झप सानी आनि देलक। ए आनि देलकौ ने? आनि देने हो तो लोभ है, हम बुझै छियै। कथी के लोभ रे? ए गे रूपचनमा हो, चालुक जीविका पर लोभ करे हो। रे तऽ जे हमरा सेवा करत तऽ ओकरे ने जीविका देबै। गे काकी, अखन देखाबा करी हो, कनी दिन हुआ दही ना, तब देखी ना केहन दशा करतौ। हम कहै छियौ जे जीविका हो ने अपने राख, बेटा पर विश्वास नहीं कर। भगरे कर फुट्टा, बुद्धि सिखाबै ले। बेटा पर नहीं विश्वास कर तऽ तोरा पर विश्वास करब? तो ही हमरा सेवा करबे? ये अखन तो कहूँ गिर पड़ले आँय, देह हाथ कते टनगर हो, अपने सब बनै है आ कते नीक जीविका देबे करने हो, ओहिमे बना कऽ खै है आ रही है। चुप रे, अभी हम ठेहगर छी तऽ हम कऽ लेब कार धंधा, आ जब हम गिर पड़ब, तू आ तोहर बहू हमरा सेवा करत। गई काकी टोल पड़ोस में रहबै तऽ हम केला नहि देखभाल कऽ देबू तोरा भाग रे चरबा मतारी घिचरी काटि के मरि गेलो आ तो हमरा देखबे भाग अपन बुद्धि लऽ कऽ गई काकी हम ही छियौ जे नीक बात कहै छियौ दोसर तऽ नीक बात कहबो नहि करतौ भाग कर पुता अपन काम कर गई। तोर बात नहीं सुनबे हम काकी हम तऽ कहै छियौ दुनू बेटा से क्लियरे भऽ जो अखन छै अगर छै तऽ करियौ बूढ़ भऽ जेबै तऽ छोड़ि देतौ भगवे के ने नहीं, नहीं नहीं मानबी। नहीं जो ले हम जाइ छी बुद्धि छिका भैया भैया अपन बुद्धि अपने संग में लगो बेच गो बाजार में माय गे कनिया के कथी होई है तो चलि गेली करफुट्टा गे माय गे पेट सब हौसते ही पूरा हमरा लगे है बुझाय दर्द उर्द करे ही टोकिए कि नहीं टोकिए एहन के नहीं जे टोकबै आ कथू कहूँ भऽ जेतै तऽ कथी कहतै केहन छलै दियादनी घुरो कनि देखलकै कनिया कथी होइ छौ भगल कि नहीं जाइ से है तोरा हम पूछा एलियो कथी होय नहीं होय तो ओना के हप कहबै छै हमरा झूठे के जाओ ना अपना काम से मतलब राखू ना दूर जा मर जा पजर जा हमरा कोन मतलब कनिका माया लागि गेल ग दियादनी छतै दुआरे नहीं त हमरा कोनो मतलब नहीं तोरा से हाँ। जहन आदमी के कले लोग पूछते ऊपर के माने माया लागि गेल हबो बाप रे बाप कते निमन भेष सब रखने हमर दोस्त आ कहली दोस्त आबै छी साँझ में आ जींस भेष दुनू लगा लेलियै कोनो दिक्कत आँय होतै हम खींच देब नहि कोनो बात आ कहली दोस्त टेबुल पर एगो मधुआ छलै ओहो मारि देलियै अच्छा नहि कोनो बात जाइ छी जाय पड़तै घरे सार कते घड़ी हम घरसँ बाहर रहबै काम नहि धन्धा करै छी आ खाली बौआइ छी घरहु जेबै तऽ जाके हम करबै कथी खानो नहि होतै बनेने हमर घरवाली कहै छलै तरुए एतै तभी ते चूल्हा फूकेतै जाइ छी कोनो उपाय लगा लिअ आ बहुओ खुश आ हमहूँ खुश अरे सार इहे बढ़िया जगह है और ये दू तीन से कमा लेबे बुझाई यौ मिस्त्री जी हाँ खाली हमहूँ काम करबै नहीं काम है ए, काम चली है आ कहै छी काम नहीं है अये काम नहीं कामे कम है तो काम कहाँ से दिया तोरा तो उ कमे कर ना दा कमे ढुआ दऽ दी है लाबा नहीं, छी कामे नहीं है ए, लाबा ने मारते छोप दै छी हा कामे नहीं तो कथी कहिया काम में नहीं हो तो तोरा जना अपना झाइल बजबी छा आर कथी करू कहिए कामे नहीं है काम करी सास जाइ छी दोसर उपायमे मोबिलो सठि गेल है जाय पड़तै दोकान पर लाब कोन कंपनी के है कि आने गेलिए रे रूपचंद चलिए आ रे की बात तू एनी आवा ना रे सर दिमाग नहीं है हमरा कथी कहे जे माय के हम टाइम पर खाना दै छियै आइ सुख में रखै छियै आ सर मतारी के खाय ला केला नहि दै छी ओए पागल भगल छा हैं हम बगला गेल छ कि केना ये हम पगला गेल छी रे तोहर मतारि छला भेटल हमरा सब बात कहै छला आँय दुनू बेटा में से बोलू कोई नहीं बोलू हमरा खाय ला दैया कोई नहीं सेवा पानी करैया जा तब गैर पढ़ा जाए तोरा की ओ हमरा अर्जुनवा दिया कहने होता ऊ सार नहीं पूछे हे अरे वाह सार आँय अर्जुन में के नाम है रूपचंद आँय ओकरा नाम है रूपचंद तोरा दिया कह छला ओ हमर माँ एहन बात हमरा दिया बस तऽ से हमरा विश्वास नहीं हुए हो डमरू रे सर तोरा विश्वास केना होतौ आँय बहू के बात पर विश्वास होतौ मतार के बात पर थोड़ी तोरा विश्वास होतौ आँय हे हो हम सब कुछो करै छी अपना मायके लत्ता कपड़ा अपना बौआ के कहि देली कि जे कुछ घटे हमरा मायके तू दही खाय पिए के ला कुछो कमी नहीं करी आ तब तोला पड़ोसा में एना बुढ़िया कहे है ए हमरा कह छलै आब देखै छी दू तीन दिना हाँ। आ बौआ जे तोरा सबके बैठेबो हाँ। हमरा बोलू देखभाल जे साफे नहीं करैया खाना बनबैया 10 रंग के पकवान दुनू प्राणी खाइया हमरा नहीं दैया ओहि सार के तऽ नामो चर्चा कहाँ लेलको अर्जुन माँ के तोरे नाम चर्चा लेलको बीच में हमहूँ कहाँ सोचै छलियै हे रूपचंद तऽ ओहि दिना हमरा बहुते बहुते अपन हम ओकरा सिखेबो करलियै बात के डमरू भैया कथी हमरा बुझाय हम काम पर निकलि जाइ छी ने हाँ। तऽ हमर बहुत दशा करे हम लेकिन कोनो एहन बात नहीं कहै छी अपना माय के रे सर तो तो बहू के सिखैने हबी तो बहू के सिखैने हबी गए हम जा छी काम करा हमरा माय के खूम सा थूरे केहन बात बजा एहन हमर सोच है कहियो कहियो एहन हमर सोच बनत रे सर तऽ केना कहै छलौ कानि कानि के बुढ़िया हमरा कहै छल कोने खींचे छलै सर एकरा पर तऽ विश्वासो नहि होइए हमरा। रे कथी गुनुर गुनुर करै छै? गारि पड़ै छै तऽ तू गारि पढ़ि ले हमरा, लेकिन जे है सच्चाई जे कहबे करबो, तू हमरा नहि रोकि सकै छै जे बुझ जो। हाँ हाँ, जे बात है से तऽ कहबे करबो। हेते हम जाइ छी अपना घरवाली के समझा दे डमरू यार। हाँ हाँ, जो समझा दी बढ़िया जी के, एना 4 गोरा जे बैठबो तऽ भारी पड़ा देबो जे बुझ जो। मिला लेबे, घर में मिला लेबे, हमर बात करे सब है। जो जो मिलबैत रह, हम तऽ चाहै छी सार जे तोरा घर में लोहा लड़ाई होय आ राइ छिया भऽ जाय। सार हम ट्रैक्टर में मोबिल डालै छी। अहाँके चिन्है छी, अहाँके नंबर नहीं बुआ, नहीं काम खाली जो भाग। मर्दे काम दिया कहाँ कऽ लिअ, कनिटा हेल्प कऽ दै छियौ ने। हम अपने धऽ लेब बुआ रे। ए हाथ नहि होतै दुआरे कऽ लिअ। कतू जाइ छी नहि मिली। हाँ, कपड़ा दुकान में तऽ फिक्से काम खाली होते, जाइ छी स्टाफ बनि जाइ। आ साजी नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। कहू की लेब, कहू। लेब कुछ नहीं जी, हमरा काम चाही। काम? हाँ। यो हमरा सबके तऽ देखी अभी बिक्री बाटा पूरे चौपट भऽ गेलै, भोरे से तऽ बहुनियो नहि केलियै। ए एतेटा दुकान में हम कतू ऐठ के स्टाफ बन के काम कऽ लेब? काम करबै तऽ अपने के पैसो चाही ने, बिना पैसा के तऽ नहीं ने काम हेतै। हाँ तऽ बिना पैसा के अहाँ के फ्री में काम कऽ देतियौ? पैसा न है हजूर, बुझलियै, काम बिक्री बटा न, अभी स्टाफ नहीं रखबे हम, बाद में आयब अपने। साहु जी एक एक घंटा के दो न, दू एतबे काम कऽ के हम चलि जायब। काम धाम नहीं है अपना ला। आ होते नहीं कोनो बात। सार जतऽ जाइ छी ततऽ जतरे खराब होइए, बुझि गेली कैला खराब होइए, हमर बहू के मुँह नहीं देखने छी ओइला। जा ओहि घर में हम कैला जाओ। खनिया एनी आबो ना। कथी भेल? बैठा। देखो ना, हम खेते जाइ छलियो है ना। हाँ। तऽ डमरू भेटल छलैया। तऽ कथी भेलै डमरू के? कथू नहीं, हमरा की कहै छलिया, तू अपन जीविका राखि ले आ तहू भीने रह। तऽ अहाँके की विचार हबे? हमर कुछो विचार न है, तू सब नीक से हमरा रखबा तऽ हम तोरे में रह। तऽ हम अहाँके कथी के दुख दऽ देली? दुख तऽ कथू के नहीं देला हा, टोला पड़ोसा के लोग कहैया एना एना, तै लागी तोरा कहै छियो। देखियो माय, टोला के बात सुन के जे से फैसला नहीं लू, बुझली? हम अहाँके कुछो के दुख देब तऽ बेटा के कहबै, आ बेटा कुछो के दुख दे तऽ हमरा कहू। नहीं तो नहीं दै छा दुख ना, हमर बेटा दुख दैया, केना आगि उठैयो? हाँ तऽ भऽ गेलै, ओहि बात सबके छोड़ दियौ, ओते टेंशन नहीं बकू। खाय ला कथी बना दू अखनी? खाय ला? हाँ। बिरिया के तरकारी बनाब ना। बिरिया के? हाँ, हम पार लेने छियो। तऽ बिरिया के बना दै छी, ओ तऽ लै ओकरा में नहीं रहू, बुझलियै? हाँ नहीं रहबे। एगो बात कहियो? हाँ। बिरिया छोटकियो के दऽ देबो? अब से हम क्या नहीं गेली पढ़ने छी, अहाँ तऽ अहाँ जनबी नहीं, हम गार्जियन थोड़े छी। ए हम नहीं देबै, छोड़ दऽ, एगो बूटी देबे न करे तऽ हम दिए बिरिया, माया लागि जाइए तऽ तोरा कहै छियो। हाँ तऽ भऽ गेलै, ओते माया नहीं जगाउ, हमरा छी बनाब। जा खाना बनाब ग, हम जाइ छी दूरा पर। लवली लवली कथी? माय कतऽ है? घर में। माय के हाथ दुख तकलीफ केला दै छियै? है पगला उगला गेली अहाँ काम कऽ के तऽ माय के हम केला दुख देबै? अहाँ दुख नहीं दै छियै? नहीं। तऽ ओहने माय कोन है, आ पूरा टोला लोग के कहने घुरे है? माय के ला कोन है? कहे बोलू हमरा रूपचन माँ नहीं करैया, आ ओकर बउओ नहीं करैया, डट पीटिया, डमरू हमरा कहै छलै। डमरू कहलक ये? हाँ। ये दोसर तेसर के बात में नहीं रहू, बुझलियै? मताई रहा दोसर तेसर के बात में लटकल, अहूँ छी वही बात में लटकल। जा डमरू पमरू माय के कहना कहे तू जीव केला कर रह, केला रहबे झटका में आ झटकी में, आ अहाँ के कहे दुख दै छी हम बोलू। ये जे से अब बात में रहूंगा, जा खाऊंगा। अखिन ते हम एलियै तऽ सार उ हमरा कहै छलै। अब हम क्या नहीं गेलियै, हम घर से निकलै छी, हम निकलै छी से हम बुझबै। सार बुझि गेलियै, हम बुझि गेलियै, छोड़ि दियौ। सार टोल पड़ोस के 2-4 टा एना एना फरफरेबे करतै, फरफरेला से कथी बिगड़तै रूपचन के? कुछो नहि। कुछो नहि। सार कहता केहन केहन बात हमरा दिमाग में धरैया, ई सार डमरू के कोनो काम धंधा रहै नहीं है, सार ट्रैक्टर चलबे आ ट्रैक्टरे सन दिमागो रखने है। सुखी पुरवा लिया? हाँ। तेरे कोर फुट्टा कतऽ चल गेल छली? ओ तऽ पेट दर्द करे हमार अपने। कैला? की जाने गेलियै अपने दर्द करे हबो। कैला दुखाए से अहाँ के था नहीं है? कोर फुट्टा भूखे दुखाए है। कुछो नहीं खैलिए से। कथी है घर में से चार फाइक के रह जाओ। तऽ आब गेल छली काम खोजला तऽ आब हमरा कथी कहै छी? तो कथी अगर मतलब काम नहीं केलिए? जतऽ जाइ छली ततऽ कहै छली कामे नहीं है, कामे नहीं, तऽ हम कथी करू? एते के लागी काम है, अहाँ के लागी कामे नहीं हवा कतौ। साचे कहै छी, विश्वास करू ना। विश्वास पर घर चलता है? हम विश्वास करबे करबे तकर मतलब घर चल जाता है। तऽ आब हमरा कथी कहै छी? जकरा लग जाइ छी से कही कोनो काम नहीं है, धक्का मारि के बिलका दैया। एगो काम करू, विदेश से चल जाओ। ए भाई विदेश जाय ला ढौआ चाही नहीं कि तुरंते चल जाइए? कते ढौआ चाही? तोरा लहौ से? हमरा ला नहीं तो हमरा बाप ला है नहीं। हम कर्जा वर्जा नहीं लेबे केकरो से। रे कोर फुट्टा, त ना विदेश जेबे ना कोनो काम काज करबे त हमर दिमाग चटबे। देख हाथ सम्हार के बोल, आ हमर हाथ जे कहूँ उठलौ त जेहो हड्डी सेहो नहीं रहतो। ले मार ना, ले मार कोर फुट्टा, मारबे त मरबे कर, मार के फेंक ना देख। गे दैया मार होई ही बुझाए। दो भाई तोरा हम केला मार के फेंकबो, तू ही हमरा मार के फेंक ना दे, हम चली रेस्ट कर। कत्ता कत्ता तो काम धंधा नहीं तो कथी करू, जाय छी हम आराम कर। कोनो जरूरी नहीं है, काम नहीं करब त आराम नहीं करू। हाँ भेले नहीं या आप खटैत रहो कर फुट्टा आबो के बात में चलत रहो, यह न हो। देखो हमरा टेंशन नहीं दू, हम काम खोजबे करबे आ करबे करबे। चुप, जितने कहलिए नहीं उतने करू। कथी कैला कथी से कते दिन चुप रहू? त पीट ढोल, पीट ढोल, ढोल पीट आ जनो पूरा टोला मोहल्ला के सार बेटी तू। तो जाले बजबे ने घर में ताले कमाबे केना? एहने वकियाते कंठ फाड़ लिया त से यत। ए कंठ फाड़ लेबै न बजबो न कुछ काम त कमाबे केना? हां अब महाभारत चालू भ गेल, झगड़ा हो खरखरो, झगड़ा हो खरखरो। माय एते लोग कमाए है एकरा कथी भल की जाने? देखियो क्या झगड़ा होई है के। त झगड़ा हो छै त नाच करबै में। देखियो देखियो अर्जुन के पीटी बुझा के घर में घर में पीटी साहब के चोट छोड़ में तोहर पास लगा देबे त समझ जो। चलो ना देख छी बुढ़िया। नहीं हम जेबे रूपचंद मां कॉलेज नहीं जो, ओइ सुन में फेरी में नहीं पार। अहिले से सुनियो रखन का मन लगी सुन। रूपचंद मां देखतो त दुनू गोरा के मारतो। छोड़ दी ओनो पूरा गांव के सुनाइत होती त अपना से घर में नहीं सुनाई। कोन मतलब छोड़ न दो। घोषणा बनल हबा। एते दिन बाहर कमाए जाए कछु विदेश चल तो नहीं जाए विदेश। एते दिन से घर में बैठ के खाइ छल गा, हमर संगे कमाए त बुझा छल बाप रे ऊपरे में आप न भोग सुइत रहो माय आबै छी। हां चल हम त करे छी खरखरो झगड़ा हो खरखरो जो कुमार कुरफुट्टा के। चल बे के नहीं सार बेटी तू घर में चुपचाप मार न जरा करफुट्टा, तू कोनो वाला तो कोनो काम के नहीं छे। जो न सार बेटी घर में चुपचाप, तू जो न घर में जाय देबे तब न जाबी गे। जाय छु त घेरे छै कहै छै जाय ला। जो न आरामे करबे की तू करबे कथी? के हंसै है, हंसै है। दोसर के सिखल कम से कम नहीं आवे ना सीखे देखे छै कथी चकवाय छै तोरा नहीं देखे छी कते खुश है दोनों प्राणी। त उ खुश है त उ अपन करनी से खुश है, आ तोहर एहन करनी पर तू खुश रहबे। चलबे कि नहीं घर में? जो ना नहीं जेबे। नहीं जेबे त रह यही ला। ओही बा कहि के नहीं तन ई एकर कहे नहीं सुधरे वाला है। केना घर चलाऊ, हम परेशान भ गेल छी। हम जाय छी माय के फोन लगाबे आ सब चीज मंगा लेबे, लेकिन केकरो से हम कुछ मंगबे नहीं पूछबे नहीं। क्यों जेते पूछ लगी हमरा बाबा फेंक फेंक के जब बजी मंगाना लोग सब सब हमरा कथी जाइए। रे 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 अखन तक कलारियो ने भरने छै, भरै छै हैं? पैसा लेबा के रहै त केना कहै छी मालिक 500 कनि थैर के दियौ। ड्राइवर कहाँ? ए हां ए तू जे ओइ दिन हां चकदर के जे घोड़ा जिकार हम कहबै छ बारिंग केला पड़ देला तू। साहु जी लोट गाड़ी चले जर्किन बर्दाश्त नहीं केलकै तोड़ देलकै त कथी करियो? तोरा तोड़ दिया हैं? तोरा जे तोड़ देबो त घर फैमिली तोहर बर्दाश्त कर त। साहु जी गलती त केकरो से भ जाए ना, अब नहीं बाजू ना। अच्छा ठीके है, क्यों ना है तो जब भाड़ा कनी विशेष कमैले है त कनी बचा के चलबै है ट्रैक्टर। हां साहु जी अब होते अब बचाइए के चलबै, की करबै? हां बचाइए के चलै है, अनेदन छौरी मौकी के देखा त रमका नहीं दिह। 10 से 15 के स्पीड में चलेबे। हां हां होते होते लाबनिया जी का धो आ देलो है। ओ डबरू अरे ना बते ना ए काम कर, काम कर तो सब कोनो काम होतो ओकरा घर में झगड़ा लड़ाई होई। अबे आ बता ए तोरा मन में की है? तोरा मन में अरे बाला पहिले एते आब, आता के दाके है पहिले एते आब तू। रे रे रूपचंद बढ़िया बात न करे छ तो। बढ़िया बात तू करी छा। ए कथी तोर एहन चाइल पर ना तोरा फांसी लटका देब हम। रे चल पहिने कथी भेलुआ से पहिने कह। कथी भेलैया? तू हमरा एकटा बात कह। कहे। हमर माय तोरा कथी कहले कह? हाँ? अरे निकाल के हमर माय तोरा। रे लव you हम। कथी लव you wiring wiring फूटल ट्रैक्टर के तैला के फोड़ लगबो हम। लाता कहीं लाता कते पावर हा? तोरा तोरा मतार के हम कथी कहलियो? बढ़िया बढ़िया बात कहलियो ना। बढ़िया बढ़िया बात तू कहला, तू हमरा एजे बढ़िया बढ़िया बात कहला, तू तो हमर घर बिगाड़े वाला बात करै छा, घर बिगाड़े वाला। घर बिगाड़ देलियो तोरा। देखा जमरू तोरा हम समझा दै छियो, अपना काम से काम के मतलब मात्र राख। हमरा घर में की होय है नहीं होय है बीच में नहीं पड़त तू। अच्छा ठीक है, जो जो ना आज दिन के बाद नहीं कुछ कहबो, तोरा भाइयों के नहीं कुछ कहबो, तोरा माइयों के कुछ नहीं कहबो, तोरो नहीं कहबो। जो हाँ हमरा खान खदान से दूरिये बना कर रह, दूरिये नहीं तो नकबा आशा चेंज कर देबो। अरे जो ना ता सर हमरा मारा वाला जो सर, जो सर तो डमरू पर हाथ उठैला भारी पर तो सर तोरा भारी तोरा घर के राज नहीं कर देलियो तो हमर नाम डमरू नहीं। सर घर में रहै छी तऽ घर में हर हर खटखट, बाहर जाइ छी तऽ बाहर काम नहीं मिलैया। सर भिन भऽ के हम गलती तऽ नहीं कऽ देलियै? कथी सब सोचै छी नहीं सोचबै बात सब, कनि आरामे कऽ लै छी फेरो। अइया कथी बेर सोचऽ लगलियै? है कहाँ कथू सोचै छियै? नहीं कुछ सोचै छी तऽ घर के ला धऽ लेलियै। देउ आई गे तू हमरा मार के खा जेबे की केना? आया नीक बात कहै छी तऽ हमरा पर खोखिया के ला लगै छियै। तू नीक बात बजबे नहीं कर छे कखिन तो, आ तू नीक बात करै छे। कमाइ ला कहै छी तऽ आब हमही बुड़बक भऽ गेली नै? फेरो भर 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 बजबे तऽ कथी नहीं बाजू? देखी तोरा खाना बनै है तऽ कथी हम जाके खा लियै? कहै छी अहाँके कतौ जाके काम खोजू तऽ एना बैठला से घर चले वाला है? भाई रुक के ना आधा घंटा शांति से बैठ ना। आइ 2 दिन से बैठल छी, आधा घंटा से बैठल छी। हाँ ले चले जेबू तऽ तोरा सुकून मिलतू। घर ने बैठल में एकरा कते निमन लगे है, कुछो नहीं घर में कमाई कहै छी तऽ बज्जर गिरा के घर में बैठल है। माये खैबै नै बनि गेल है। गे केकरा कहै छी खाइ ला? गदैया माय के कहै छी खाइ ला कि केकरा कहब हम? माये जे है से तू माय के कहै छी, बेवकूफ बुझै छी हमरा? हे हमरा ला तऽ तेवर में नहीं बाजू, चुपचाप जाओ ऐसा। हे भगवान जे हमरा देख के कहैत होतै ओकरा मुंह में लखवा मार दिहा। हे कोढ़ी फुटत अहीं के देह में, बज्जर गिर पड़त, अन्हरी बीमारी लाग जात, हमरा के कोढ़ी फुटत या? सार के बेटी मुंह सम्हार के बोल, नहीं तन मुंह बत्ती लेखा उधार देबौ। उधार देने कोई फुट्टा? एक बाप के बेटा से त भीज दे में ले त याता याता। देखू भौजी मौगी छी त मौगी जका रहू, दीदी, मर्दावा लेखा सीना मौगी बुझाइ मर्दावा से मुंह लगा लेलकै। हे मौगी छी त कमजोर नहीं बुझू, अहाँ से मर्दावा के 4 पटका लगा देबै। रहबै अपने मने लगा देबै। ता के हमरा घर वाला के 4 पटका लगा तकरा त हम 10 पटका लगा देबै। देख लियो बहू के कहियो चुपचाप घर में चल जात, अहाँ जन होया यहाँ बाजू। गे तू के ला लिया गे, के ला लिया तू? बर्दाश्त नहीं होय आउ। अहाँ के कोई कुछ कहत त हम बर्दाश्त करबै। हैं दोसर खराब है त हम खराब नहीं जाय छी बना, तू चुपचाप घर में जो। त से है बेसी मुंह नहीं लगाओ के जे। हां जो ना। के खराब है या नहीं है ना से दुनिया बुझै है, टोला के लोग देखै है, अपना खाय ला जुरबे नहीं करे, घमंड त आसमान पर हब। हां जो साइड हो। जा ना अंगना बाटे। वही वही अब फूट जाय ओय में आ जाय। ओय बाटे जाओ ना, रार नहीं करू, हम हुआ उगी छी। ई कथी बेवकूफ जोरे हम बेवकूफ बना जाब। के है बेवकूफ? तोहर घर वाली बेवकूफ, तू बेवकूफ, तोर सास ससुर बेवकूफ। आ तू बड़ निमन छे। त निमन छी नहीं तब ने सास के रखने छी अपना में, तब ने गांव में नाम चलैया, आ एकटा के चले नाम देखे छी फट दबर कूद के चले त बोलू के कथी बची लड़ाई में न रहै। सार अपने आप के स्मार्ट समझैया, सार ट्रैक्टर से रखने त कथी गांव के पूरे के चले तै सार हमर घर बिगाड़त। कथी भेलौ बेटा? आगे my हां तोरा हम खाय पीला दै छियौ कि नहि दै छियौ? तोरा पेनहै ओढ़ै दै छियौ कि नहि दै छियौ? तोरा रहै ला घर देने छियौ कि नहि देने छियौ? देने छके सब कुछ करबे करै छियौ हम, आ तब उल्टा सीधा अपना फैमिली में बजने छलै डमरू, डमरू के पीट के लिया। कथी उल्टा सीधा बाज देलको डमरू से पिटलिया? कथी ने बजलिया? तोरा कथी कहलको डमरू कहानी भेटल रहू त जीविका ल करे हे? हाँ रे बेटा हमरा कहे तू ठकै हो तोरा तोहर जेठका बेटा, तू जीविका ल के अलगे खइहे। आ हमरा ल कथी बजे जे बोलू तो अपना माई के दुख कैला दै छी, तोहर माई हमरा ल कनी छलो। हाँ हम कहले हे उ अर्जुनमा हती, उ अर्जुनमा दिया कनी त नहीं बोलू तोरा दिया कह छलो सार, बोलू रूपचंद नाम तोरे कि अर्जुन के नाम है रे? नहीं रे बेटा, उ ठीके झगड़ लगाओ न हो। तो सार के देलिए पिट पिटा कऽ, ओकरे ट्रैक्टर ल जा कऽ ड्राइवर आर खलासी आर काम करबे करै छलै, घिचलिए ओहर से कार पकड़ आ देलिए खूब। ठीक काम कैले बेटा, उ झगड़ लगाओ नारद जी ओकर पुट्टा। चल चल घरे चल। हाँ, चल। एहन एगो दूगो बागर जे हमरा घर में एना जे करते ना, हाँ। तो सार के हम अलग करते रहबे, छिटते रहबे, अब छिटते रहबे हम एहन दूगो एगो दूगो के। चल ठीक काम कर, चल तू चल चल। कहलिया अहाँके बाबू कतऽ है? नहीं है पापा, की बात है? नहीं है। नहीं। सुनू ना, दुकान में काम खाली हवा? नहीं खाली दुकान में। दुकान में काम खाली नहीं है? नहीं। झूठ बजै छै। हाँ, हम झूठ बजै छी, स्टाफ नहीं रखे छी। तोहर बाबू रखे छलू पहिने? रखे छलै पहिला, जहिया से हम रहै छी तहिया से स्टाफ नहीं रखे। ए अकेले सम्हार लै छै? हाँ। अहाँ धिया पुता छी बुझलिए, अभी अहाँ पढ़ू लिखू, हम अहाँके दुकान के सम्हार दै छी। गेट खोलू तऽ। कोना खोली? आइ नहीं जरूरी। बड घर में समस्या है, हमर मतारी बूढ़ आ ओकरा कैंसर ही भऽ गेल, नहीं कमेबै तऽ ऑपरेशन कतऽ से करेबै? गेट खोलू ना। से अहाँ के समस्या है, गेट नहीं खुला। अरे सर एक बिता के जन थे आ बड़ खच्चरी। नहीं है काम खाली है। ना जाना। साचे? साचे। सर बेसी बजबी तऽ कहूँ किलो फेंक के नहीं मुँह पर मारे। ठीक है आ कहलिए अब अहाँ के पापा एते एक बाजी पूछ के कह। जाना हम ही छी मालिक। मालिक? अरे सार चल चल गेली माया। हाँ हो। ई केला तऽ फफियाई है। डमरू के मारल कहिया कहाँ दोनी? कैला? पूछो ना। केला मारलिए? अपना घर दिया उल्टा सीधा बजल त तखन तनी पुछली कहा के मायो के उल्टा सीधा कहल के हमरो उल्टा सीधा कहै छली त सार के पिटी नहीं। हे भगवान, त कहल के त कहाबते हाथी चले बाजार त कुत्ता भोके हजार दुश्मनी करे गेलिए अहाँ ओकरा झरे। दुश्मनी कथी के लिए? जाके समझेलिए कि एना नहीं कर। देखियो त माये मुंह केला भगवान तनी मुंह से समझा देते त नहीं होते, पीटा के जरूरी छले। आ मुंह से समझा वाला आदमी ने, उ पैसा वाला आदमी सार के पैसा के भूत सवार भेले ओकरा पर। अस्ते करना जरूरी है। पिटल कहिया। चुपू माय, अहाँ नहीं बुझै छी, गांव घर में लोग सब नहीं नीक है आपके टाइम में बुझलिए। एक तो देखै छी अपना घर के लोग केहन भेल जाय है। हे दोसर के टेंशन छोड़, खाना बनले त हमरा दो, हम काम पर निकलू। हां दह बुआ के खाला जते काम में तोरा इतने खेला रहै छौ। हल्लू my, हम नीक बात कहै छी त हम ही खराब भ जाइ छी सब लागी बुझलिए। दै छी खाइला। देखी आप देखी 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 कथी गांव में सब अहाँ के कहत एना है ओना है, सबके पीठ ने फिरबै। सर जी हमरा घर पर औरी बतेतो ओकर हम औरी तोड़बे करबै। ने कनिया समझाबै छौ, ओहो नीके लागी समझाबै छौ। बैठ खा ले तू बैठ। हमरो दादा खाला बउआ के दह खाए लागी। सार 10 टा दुकान में बौआ ले लिया आ एकोटा में जे कहते एको घंटा के काम है ना। आ भगवान जाने कैला नहीं काम दै है, हमरा बुझाइ भीन भऽ गेली तै के पाप तनी निकली है ना, ओहि के पाप केना निकलते। आ घरे जे जैबी तऽ फेर सार बेटी चर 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 पर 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 करते सार माथा हैंग कऽ दैत रहैया। नहीं काम काज मिले है नहीं घरे चैन से रह दे तऽ सार हम जाउ कतऽ, मरि जाउ कि कटि जाउ, आब तऽ हमरा कुछो नहीं फुराइय। हो भगवान के काटि देलियै, आब बढ़िया जकाँ मिला दै छियै एकरा। बढ़िया जकाँ मिला कऽ आ तब देबै भैंसी के खाय ला। रे रे अर्जुन केना छै? बड़ टेंशन में बुझाइ छै की बात? हाँ हो भैया, मन तऽ करियो मरि जाउ, तते टेंशन हो दिमाग पर चढ़ि गेल। मर तोरा अब कथी के टेंशन हो हीरो? देबै तू एते टेंशन बढ़ा देने छा, कहै छा कथी के टेंशन है, काम नहीं दै छौ तू आ कतौ काम नहीं मिली है, कतऽ से हम खैबे आ पीबे? ये काम रहते तब नहीं देब। ए तोरा खाए पिए के लागी पैसा नहीं? हाँ मैं हमरे नहीं, घरों में कुछो नहीं। रे सर तो हमरा केला नहीं कहले है कि डमरू भैया हमरा पैसा दा। भाई काम मांगे छे त काम देबे नहीं कर छा, तू हमरा पैसा देबा? रे देबू पैसा देबू, लेकिन पैसा हम तारा वही शर्त पर देबो। हाँ। तोरा तोरा घरारी तो हो 10 कट्ठा हो कि नहीं हो? हाँ। हैं? हाँ। तो दोनों भाई में जब फाँट करबी तो 5 कट्ठा होते वो कर आ 5 कट्ठा तो है ना? तोरा नाम पर लिखवा दिया। रे हमर नाम केला करबे? जे उ 5 कट्ठा तोहर फाट में पड़तौ ने उ हमर जिम्मा दऽ दिहे आ ओहिके बापत पैसा हम तोरा देबो, अपन घर चलै है। ओहि पैसा से घरवाली के तरुआ खियो कि मरुआ खियो, जे जे मन होतो से से खियबही। आ कुछ दिन के बाद तो तो कमेबे करबी। हाँ से तऽ कमेबे। आ जेना जेना कमेबे ओना ओना हमरा पैसा देने जइया। जँ जे पैसा देल भऽ जेतौ तो जे पेपर देने रहबे जमीन के उ पेपर लऽ लीहे। तऽ तू एना में मानबह? जे कैला नहि मानबै, तो हमरा लग काम करै छै आ तोरा हम एहन बुद्धि देलियौ जे साँपो मरि गेलौ आ लाठियो नहि टूटलौ। हाँ तऽ ई बुद्धि केहन लगलौ से कह। बड़ निमन। तऽ कहिया देबा पैसा? पैसा तोरा आइए दऽ देबौ, अखने दऽ देबौ, लेकिन तू खाली ई बुझे जे तोरा बुद्धि कम जे होतौ ने तऽ तराक देबर हमरा लग चलि अबे। कहने नहीं छलियो अयबो, लेकिन तू ओहि दिना डाँटि के भगा देला, ओहि दुआरे नहीं एलियो। आब तोरा नहीं डटबौ, तोरा जे समस्या होतौ ओ हमरा आबे कह। तऽ सुन ने, कहला समस्या पड़ती तऽ हमरा 1000 के समस्या है तऽ दऽ ने दा। ए, 1000 रुपया हम पहिने तऽ तोरा केना दऽ दियौ? तोरा एखन पैसा दऽ देबो आ तऽ कभी हम लेनही नहि छी तऽ हम कतऽ देबो तोरा खिहार? हाँ हो से बात तऽ सहिए कहलो, हम बेईमान आदमी छी कनी मनी। तब तो तो बुझते छी हम बेईमान छियै, तऽ ओना नहि होतौ। तू जमीन के पेपर ला हमरा हाथ में धर आ तो पैसा जखनी मंगबे तखनी तराक तराक देने जेबो। हो हम पेपर हमरा नाम में कहाँ है? नहीं पेपर आनि दियो। केकरा नाम पर होता? केकरा नाम? माई के नाम पर है। ए तोरा माई लह? हाँ। तो देखी हम तोरा जेना जेना बुद्धि देबो ओना ओना करहे। ला काम न कहै छियौ, बुझलियै? होते। हाँ। तो अबै छियै साँझ में लिअ पैसा, तलान तखनी जियो हम। आ जो न, आ जेना जेना कहलियो हिसाब से करे, बुझले? होते। होते। तू हमर फेवरेट भैया छा। आय आय सुन न, आ घरे हमर नाम नहीं खोले ना सार, कुछो नहीं देबो। ना केना खोलते बा देखता। अच्छा जो न ओना तो तो घर के आदमी एहन खुनिया हो। एगो आर ल लिअ। कथी? चुमा। हे दाढ़ी नहीं गोरी हो। लाबै जो ना सार तोहर भाई हमरा घर पैस के मारने हो। जो ना सार तोरा घर में एहन नतीजा लगेबो ना जे सार देख के है। दीदी खाना बना लेलकै, कथी करू हम? दालि भात आलू के चटनी बना लू कि केना? घर में तो बुकनी उकनी कुछो नहीं है। आया चलि एलियै? हाँ चलि एलियौ, लेकिन कुछो जोगाड़ कऽ के आयल छियौ। तो ओना डराइ छी कैला? कथी जोगाड़ कैलियै? कहलू पैसा के जोगाड़ भऽ गेलै, बुझली? हाँ। तू मांस खैबे कि तरुआ खैबे कि मरुआ खैबे सब पूर्ति होतौ, लेकिन तू बीच में टप टप आ फटफट नहीं बजिए। कोनो काम करबै तऽ एकटा बात नहीं कतौ। है कथी करबै से? कोन काम करऽ वाला छियै? आय कोन काम करऽ वाला छियै कहू ना। तोरा बुझनाइए जरूरी हौ, कहलियै मुँह आ कान बंद कऽ के रखिए। मुँह आ कान तऽ बंद कइए लेबै, लेकिन तैयो तऽ हमरा मालूम होइ चाही ने। नहीं होइ चाही। देखी तऽ केना ई मर्दबा ऐठ के बोलै है कि ते हमरा तऽ समझ में नहीं अबै है कुछो। अरे ये रौदा है, जय भगवान। आहा रौदा में बैठ गेलिया तऽ देह में बुझाया राहत आ गेल। रुकू ना मम्मी, अहाँ के हमरा रहिते कुछो नहीं होत, अहाँ एक रत्ती टेंशन नहीं लू। My आब कहै छियै आब आइ तऽ बचि जायब, नहीं आइ तऽ नहीं बचब। होते लू हो माय लए छी हम बैठल गे my. हमरा साउस के बड़ मन खराब भऽ गेलै, आईसीयू में है भरना जनकपुर के अंचल अस्पताल में। अरे तो हम कथी करियौ? तोरा हम का कथी कहै छियौ, तोरा मिस करियौ तोर समधिनी। अरे किस हमरा कैला करत, कथी के किस कहै छै? गे तोरा से भेट के मन करी तोरा समधिनी के। हैं कथी भेलियै समधिनी के से? एगो किडनी तऽ पहिले छलै, एते काम धंधा करऽ लगलै कि दुनू किडनी फेल भऽ गेलै। आ भगवाने भरोसे जीते या मरते, पूरा कंडीशन खराब हो गे my. Ram Ram कहे आ तकर बाद तोरे नाम ले हो, कहे हमरा समधिनी के बोला दू, हमर समधिनी रहैया तऽ हमरा बलू हंसी लगैत रहैया, आ बलू हमर समधिनी नहीं तऽ हम जे घड़ी प्रांति आइक देबै। गे my जेबी जनकपुर आ भीङ छै हमरा में तऽ नहीं छै, लेकिन कथी करबी हमर साउस के जान बचा ले के माय। रे बौआ एहन बात हौ तऽ हम अपना मन से केना जइयो? पुतोह से पूछबै, बेटा से पूछबै तब न जबौ। ताले पूछा पूछी कर जेबी आ ताले हमर साउसे नहीं रहती है दुनिया में तो कथी करबी जाकर? हमार बहू कहते कहते बिछाना भिजा दिल के रूम में। तो हमरा कथी कहे के, हम एमे कथी करियौ? कह तऽ हम अपना बस में छियौ। तो ठीक है छोड़ दे। तोरा मने हो कि हमार सास सब हमरा सबके नहीं टोके? नहीं नहीं कोनो बात नहीं, कोनो बात। रूपचनमा के सास मरतो ओकरे जइए जा रहा, ओकरे कना दिया ही। रे हम पूछ के अबै छियौ। छोड़ दे छोड़ दे, हम तो रूपरानी कहते किस्त चल जाए। तू तो हमरा दुविधा में डाल दे रे। अच्छा रुक, हम बैग लऽ कऽ अबै छी आ चलै छी। वो हैंडबैग धली है अथी वाला जे सब जगह लऽ के जाइत रहे छले। अरे तो ओहिमे हमर प्रमाण पत्र सब है, नगीरता से भी तू केना लऽ जाउ? गे जरूरी पड़ैत रहे है हॉस्पिटल में आ जमानत रह पड़ते कहूँ तब ऑपरेशन तपरेशन होते। बात बुझल ना? अच्छा ले, उ समधिनी ना आब हमरो बहिन होते ने। अच्छा ले, रूपचनमा रूपचनमा बहू के नहीं कहबै, हमरा नुका के लऽ चलिए। आइयो बैग लऽ के आगे जो। तऽ ले। सारे जब बेसी टाइम नहीं लगबे पड़ते, बुढ़िया के बारी देखल लऽ जाइ छै। कथी कथी आइ काल्हि होइ है सोशल मीडिया में, बा मोनो नहीं करी चलाबो। जा जा माय, कत जाइ छियै? माय गे, एकरा हम कथी कहिए? अभी तऽ जाइने जते नहीं खतम अबै छी। हमर बहिन बीमार पड़ल है कनिया। मौसी बीमार पड़ल है माय? हाँ है कनिया, न है जिया वाला, राम राम करे छी, हमरे नाव खाली जपै छै। कथी भऽ गेलै अचानक माय? किया लेल कहै छै दुनू किडनी फेल भऽ गेलै। आइये माय, तऽ हमहूँ चलू? नहीं तो अकेला जाबा, बौआ तो बौआ के समझा दियो कथी माय कतऽ गेलै। हम तऽ कहै छियै माय अकेले नहीं जाओ, बस में अहाँके सुध बुध हरा जाए है, कतऽ उतरब से ठेकान नहीं है। नहीं हम देखने छियै अस्पताल कोई है से। देखने छियै? हाँ, हाँ। हे अपना बस स्टैंड में से गाड़ी पकड़ लेब आ सीधे ओते उतरब आ कहबे केओ लिअ चलि आयत मौसी घरे से। हाँ कहबे हम रूपचंद के माय छियै तऽ दऽ अतै। हाँ होती जा, नीक से जाओ, पुछते हमरा फोन कर देब, नहीं तऽ हमरा सुरता लागल रह जायत। हाँ ठीक है, फोन कर देब। दवा कोई धऽ लेली? हाँ धऽ लेलियै। होती जाओ, मथो कान नहीं कइल के बीमारी के घर में कथी कर कथी करू? जाओ निमन से रे, बौआ के खिया दियौ। होती माय होती जाओ। केना एकाएक मौसी के दुनू किडनी फेल भऽ गेली, देखी तऽ भगवान नी केना से कऽ दे सब चीज। अरे तरीके कहलियै चल लऽ के चले है। आई गे माय। हाँ आ घर से जे निकलली है तऽ भाभी कुछो नहीं कहलकू? कहलकै या कि कथी कहलियै तऽ? तऽ हम कहली हमर बहिन है बीमार पड़ल, दुनू किडनी फेल भऽ गेलै, आब खतम भऽ जेतै, हमरे नाम लै छै तऽ चलि एबै। तऽ शंखा नहीं मारल की यऽ? नहि जान देबै ओकरा हमसे। आई गे माय, ई तऽ नहीं कहलियै कि अर्जुन के साउस लऽ जाइ छी? केना कहबै रे, ओकरा कहितै तऽ ओ आबऽ देतै हमरा? गे माय, तब तऽ तू बड़ बुधियार छै। चल चल जल्दी टेम्पू छूट जाए। चल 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 चल। ए कतऽ कतऽ जाइ छी यानी? रे दोसर तेसर के बात में नहीं लाग, चल अपना सुन निकल, काम है। रे नहीं कहबे कतऽ जाइ छै से? ले चल ना। कतऽ जाइ छियै? आई नहीं तू हे बुद्धि देला बिसरा गेल है। ए हम जे कहलियै से जाइ छी करा। ता कथी? चल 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 जो जो बढ़िया जो बढ़िया सा हे कनी हिसाबे सा चल माय चल। पहुँचो सकी भैया जबै छियै। कथी कहलको बेटा? कहल के इलाज तिलाज बढ़िया से करा दिया, तऽ हम कहली तू के होइ छै कहऽ वाला। हाँ हाँ तऽ चल। भले कहले। भुजिया सीम बरलक पर सीम तोड़ लो कनिका भुजिया कऽ लेती। बा सीम खाइत खाइत तऽ मुँह हमर अथी भऽ गेल। लेकिन अन्नी होइए जब बुढ़िया धनी होती अलग जब भुजिया कऽ लेती। कथी है कथी? केकर आलू है ये धैल है ये? पड़ोसिया के आलू रहता है। ओहे तऽ पूछै छी जे केकर आलू है धैल? जकरा कतन है तकरे आलू न रहता है कि तोहर भऽ जैतो? हमर कैले भऽ जायत, भगत आलू सड़ले है तहू में। सड़ल रहो पाकल रहो हमर है, बुझलियै? जाओ ऐसा। हे जाइ छी, ओते हमरा लग तेवर नहीं देखाओ। हे हमरा लग बेसी तऽ छमकल न सुखल की हाथ तोड़ देबौ। हे मटकी नम घरही तोरा जे गट्टा आइबो नै तऽ हड्डी टूटतो तऽ जुड़तो न दोबारा। हमर हड्डी तोड़ देबौ। खो खो सौती कहीं का नहीं तन भागे सा ई हमरा जरा आरार करिए मचोड़ के धऽ देबो सीधे हम जते भला छी ओते बुरा छी हम सर ले लो अपन बकरी के खियाई लेकिन तोरा नहीं देबो काया में नहीं सट देबो धछिया ही यार कामो धंधा नहीं ट्रैक्टर कखन गेलै अखन तक नहीं आयल है दिमाग खराब हो गेल लड़का बता रे कते हंसाई हमरा सारा खिनते चुपचाप बैठल छलै हमरा देखते मात्र हाँ हाँ। कते खुशी कते खुशी हमर नाम चर्चा नहीं होइत। अरे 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 को को भैंसी को को सर बीस के पार आइलो भैंसी को को रे सर बैल रे सर तो कुछ दिन के बाद हो सर मरबे सार हियाँ ही लेकिन हमर नाम लऽ कऽ हियाँ आउ ने तब सार के ही ही नहीं बंद कऽ देबै हम रे रे बैल सर कुछ दिन में भूखे मरबे हमरे कहल सार के। अरे बाप रे बाप हमरा तो ऐसे ऐसे पेट दुखा लगा चलि गेल सार जा जा एगो के तऽ फसैलियौ चंगुर में सार वही विधि सब भी लटवा देखी न तो आगा जखनी से बस खसबनी के मुंह देख लेलिया झगड़ा जब भगड़ा तखनी से हमरा कोनो काम काज में मन दिल नहीं लगी हम झकल लिए चल लेलिया हाँ चलि एली लेकिन सर हमरा देख कऽ डमरू खूब खिचियाइ छै डमरू हाँ ये भगवान मुंह देने हंस दियो कानो के हम बुझै छी कैला हंसे हे भिन भिनाज भऽ गेल ने घर में हाँ तेना ठोली मारे हे तेना सार के ओकरा भिन होबे नहीं करती उ सही बात दुनिया में के नहीं भिन्न होए सब होए सबके घर के तबे खेती है हंस वाला के हंस दियो ना माय के ई बात सब नहीं कहबे माय घरे कहाँ बसे माय गेलै है जनकपुर जनकपुर कथी करे गेलै जनकपुर ये मौसी के कहाँ दूर नहीं दुनू किडनी फेल भ गेलै तऽ ऑपरेशन है कैले हमारे दुनू किडनी जकरा फेल भऽ जेतै उ शरीर बचतै कि उ मरि जेतै ये तऽ माय हमरा जे कहलक से हम बुझबै नहि तऽ अहाँ हमरा अपन अकेले खिखियाइ छी केकरा संगे गेलै अकेले गेलै या अकेले पठा दिले बूढ़ पुरान आदमी के आइ कत हरा भुतला जेतै उ हे भगवान सब घर में हमरे कपार खाई के हम कहलिए चलू हम जाइ छी कहलकै हम चलि जाय बलू अहाँ के जे कहे बुढ़िया ना वही पर अहाँ रहि जाइ छी अपने मन से चलै छी चल हम अपने रहि जाइ छी आइ आ जबरदस्ती ओकरा नंगट लगा के चल जैती हम हम एते इतने लऽ के जितियै तो ओकरा से धरफड़ी लागल हम अपने खोखिया होते सबके मन चढ़ल है घर में हमरा माता के कुछो भेल तब तोरा देखेबो कथी हम माता के कुछो फसली लटका देब हमरा लूना ई अपने माता के संच मंच रहल नहीं होई के कभी एत नहीं जो तो तो जइबे करते के जा जो तो मन तत्ता अरे अर्जुन तू हमरा कहल है साउस बीमार है छल क के ल गेल है आ खेत रजिस्ट्री करा लेले है कहता ई तोरा उचित बात होय छौ गे माय जब हेता तू रजिस्ट्री कैले है हमरा नाम पर जमीन 5 कट्ठा तखनते हम तोरा कहलुओ ने 30 भरि के हौसली बनवा देबो अरे गेली बात हौसली के तथा जे चलतो हाँ तो कटी के यही जे हम बूढ़ा पिलसिम जमा कऽ के रखै छलियै हाँ ओहि के बनबैलियै तू खुश आ हमर घर परिवारो खुश हौसली बना देबे ना आ कहि देल तऽ बना देबो कि केना बादामी जूस पिया देलू चल ना फेर कीन देबौ हाँ तऽ कहिया बना देबी हौसली आ बेचबै खेत के तब ना अरे बेचबे तब बेच के हमरा हौसली नहीं बनो गे माय तू शौक मौज कुछो नहीं कैले तो अपना जिंदगी के लागे नहीं सोचले हमरा सबके सब चीज पूर्ति कैले तब हम जे बना देबो आ जमीन जे बेचै छियै तऽ काल्हि के दिन में कतौ किनबो करबी ना गे किनबो करबा तऽ नहि किनबे देखी तऽ हाँ रे बेटा तऽ ओते काम कर लेबे ने तऽ हमरा सबके कहऽ लागी मोह रहि जतै ना नहीं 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 सबके नहीं कहिए जमीन बेच के किनलक यऽ हम कैला कहबै हम कहबै हमर बेटा कमा कऽ किनलकै यऽ देखी रूपचंद भैया पूछबो करते खेत दिया हाँ। तो ये नहीं कि ठेक फुसला के हमरा नाम पर से हटवा लेलकी यऽ नहीं नहीं हम कैला कहबै हम कहबै तोर बकरा पूछिते ओकर बकरा दऽ देली समस्या चली ओकरा। हाँ आब बजै छै सही बात, काल्हिओ के दिन में हमरा नाम पर करबे करते। हाँ। आ आइयो कहिए देली। हाँ। तो बढ़िया भेलै नहीं? हाँ। अच्छा चल माय गे। हाँ। हमरा से जे भिन्न से भऽ गेल। हाँ। तऽ हमरा में रह के मन नहीं करी हौ। रे बौआ तोरा देख के तऽ माया लगे, लेकिन तोहर बहू ने गोरघासी न हो। हाँ से तो सही बात है, रही न जो आप तो हम पैसा वाला भऽ गेलियै ने। तोरा बहू जोरे हम नहीं रहबौ, नहीं पटैया तोरा बहू जोरे। गे बहू जोरे कहाँ कहै छौ रह, हमरा जोरे। तऽ तोरा जोरे हम केना रही, तू हमरा कऽ कऽ खियाबे कोइ या? से तो हमरा करहु नहीं अबैया। तब करै तू तो कह दितु माय साथे। हाँ आ सु तोरा करही के मन हो ने तऽ कहीं चोरा उरा के कुछो कुछो चिकन चिकन चीज चोरा कर नुका कर दऽ दी। होते देबू के तू हमरा ला एते सोचले है आ हम नहीं सोचबू तोरा ला। हाँ सोचिया कि उहे कछु जैसे रूपचंद आ ओकर घर वाली नहीं जान। होते आ 2 किलो लाबै छली मांस। हाँ। तऽ 3 किलो के लेबै, 1 किलो तोरा दऽ देबौ आ 2 किलो हम परानी खैबै। हाँ, हाँ, हाँ। चल आ खर्चा निमित्ते में करिए। गई निमित्ते ना लिमिट में। हाँ तो वो हमरा नहीं कह भैया नहीं। हाँ होते हम खर्चा लिमिटे में हाँ, करब। हाँ। जमीन के पेपर तो दऽ देलकै अर्जुन माँ हमरा, अब जते रुपया मंगतै ओते रुपया देत। मंगतै 5 रुपया तऽ बही पर चढ़ेबै 25 रुपया। मालदार जी का नाइत देने छियै, ओनाहितो सार ओकर भाई रूपचनमा जे हमरा मारने है, जे देह अखनो बड़ दुखाइया। सार के हमरा तऽ कामे है जे सब प्राणी के चक्रव्यूह में राखे के, तब मजा एतै। दाबि दिअ, ठोट ठोट दाबि दिअ। कथी भेलौ? तोरा हम तखन से कते देर से तकै छलियौ आ एहि ला तू बैठल छ। रे तऽ बैठे वाला ठाव हमर इहे है नै। मन तऽ करियो तोरा हम घेर दाबि के मारि दी। कैला रे कैला, कैला ना खोखिया छै हमरा पतो। आइ ह लाल पुर्जा लऽ लेल ह आ ढौआ के देती ह, ओहि के लागी हम तोरा बौआउ। ए ढौआ लागे बौआइ छी? तऽ कते रुपया तऽ चाही तोरा? 2000 रुपया। रे सर 2000 लते फोफिया छै, कथी करबे 2000 रुपया लऽ कऽ? अपना सुखलकी के खिएबे आ नीक नीक जगह पर घुमेबे, कथी करबे हम? हे कनिया दिया कहै छी रे? हाँ। अरे तऽ 2000 से भऽ जेतौ। नहीं देबह फ्री में। खल से 5000 रुपया लऽ ले बुझले, नीक रहतौ। नया नया कनिया हो बुझले, झूला सब पर झूला दीही तब नाम लेतौ, नहीं तऽ सार दिन राति जुतिए तब घरवाली। ओहि दुआरे तऽ ढौआ मांगै छियौ कि घुमा फिरा देबी तब भुलायल रहतै। तू दा ना हमरा 2000 रुपया। है 2000 रुपया ने देबौ तोरा, खल से कहै छियौ 5000 लऽ ले तऽ बात नहि बुझै छी। ओहि लाब 5000। अच्छा ठीक है, ओना ऑनलाइन कऽ देबौ तऽ नहि होतौ मोबाइल में? वही मोबाइल नहीं है हमरा ल। ए तऽ मोबाइल नहीं तऽ मोबाइल लेबे, हमरा ल है एगो 10-12 हजार रुपया वाला मोबाइल। है नहीं जाय के जरूरी से हमरा दाना तऽ दिमाग खराब कइने है तखन से। रे तोरे ला कहै छियौ, मोबाइल जे रहतौ ने तऽ यूट्यूब में रूपचन ऑफिशियल पर भीन सीरियल देखबे, घरवाली के देखेबे। हम भीन भऽ गेल छी अपना तरीका से, हमरा दोसर के सलाह नहीं चाहिए। ए। तू देबा कि जाओ? अच्छा होतै ले न तब चल न घरे दै छियौ। चल बड़ा चल। ई सब सफा कर ना, घर कर छछार दियो, सब बाहर में चिकन स होतै बाहर माय। नहीं सकै छा। हम बाहर देब दिन चिकन भर कर सब ना, ई सब जते हम कर दियो कि तो करबा। हाँ बुझलियै, सब काम कर देब, सब छछार उछार देब। हाँ। आ ई सब जमा कऽ के हम जरा दै छी बुझलियै। हाँ, हाँ। आ लेकिन हमरा हाँ। साँझ में हाँ। सब पैसा जे है ना, सब हाँ। साँझ में दऽ देब। हाँ तऽ तोरा दऽ देबो ढौआ, सफा कर आ घरो छछार। ओ तऽ ठीक है। देखै छियै काम करऽ लागी हमरा पठा दै है, अपना नहीं काम करऽ सकै है, दिन भर बौआइत रहै है। की कहू हम, टेंशन हमरा मारे, ताहि दुआरे चलि गेलियै काम करऽ लागी। छौड़ा के जमीन तऽ कऽ देलियै, हौसली बना देतै कि नहि बना देतै उहे हट खड़ी रहैया मन में, धौ जनबैत हे भगवान। माय आँय केना है मौसी, कहबो नहि कैलियै। हट घड़ी मौसिए के बारे में पूछैत रहै छै, केना हम कहियै से छौड़ा अर्जुनमा लऽ गेल छलियै खेत रसतरी कराबऽ तऽ कथी कहतै हमरा। माय हाँ कथी फुसुर फुसुर करै छी अकेले, कहू ने हमरा। हम कथू नहीं सोचै छी, हमरा सोचाइया। कथी? तू अलगे भिन्न भऽ गेल छै, अर्जुनमा अलगे भिन्न भऽ गेलै। हमरा तू सब करबा कि नहीं करबा, हमरा अपने मन में अबै हब कथी कथी। अहाँ कैला कथी कथी सोचै छी आइ? अहाँ थोड़ी ने भिन्न भेल छी, बेटा भेल हब भिन्न नहि, आ केकरा घर में भिन्न नहि होइ है से ओते टेंशन लै छी अहाँ। उहे हमरा सोचाइत रहैया एते दिन तोरा सुन के सेवा केलियो, ओकरा सेवा केलिए, आब तो सब कमाए लगला तऽ भिन्न भऽ गेला। ये माय, भिनो भऽ गेली नहि? अहाँके कहियो कोनो चीजके तकलीफ नहि होत से बात हम अहाँके कई बेरी कहू। आँय, अहाँके जेठका बेटा अहाँके कोनो चीजके दुख देत तब ने? से तऽ जेठका बेटा हमरा दुख नहि दैया, आ छोटका केना के अपन दिन कटतै ताहि ला टेंशन लगैया बा। देखी, फेर ओकरा बारे में सोचऽ लगली। कथी कहने अब जेठका बेटा यहाँ के कि ओकरा दिया कुछो नहीं सोचे लागी? सोचा जाई अब, बेटा तो वो है ना, लेकिन रूपचन के नहीं कहियो छै ओकरा ला सोचै छै। ये माय, हम नहीं कहबी, बुझलिए? अहाँ जते टेंशन करबी तो होत नहीं। आय, टेंशन लगे कोन फायदा है? अहाँ टेंशन करब घर के बात लऽ कऽ आ देह में कोनो दुख जब भऽ जायत तऽ हमरा सबके टेंशन बढ़ि जैतै। नहीं, ऐसे बढ़िया अहाँ कुछो नहीं सोचू, खाओ रहू, नीक से सुतू बैठू, टेंशन छोड़ दियो। अच्छा ठीक है, अपना जानते तो मन मार के रहे छी, लेकिन चलि अबियै टेंशन तऽ हम कतऽ धइयै टेंशन के? कुछो नहीं सोचो थी, बुझला? काय सुत रहो चुपचाप, टेंशन नहीं लो, हम टांग हाथ दबा दै छी। तोरा काम पर ले ओ, जा काम कर, हम सुति रहो। हाँ, सुति रहो, नहीं बे टेंशन बोकू, हम आबै छी अथी देख के। कते बात छुपै आ छुपाबी पड़तै, नहि कहि देबी तऽ बवाल उठि जेतै। सुखि जेतै आब, रौदा उगी बढ़िया से नहीं सुखि जेतै तऽ चूल्हिए पर करबै, गैस जमे खत्म। सुक्तिपुर लिया, सुक्तिपुर लिया, सुक्तिपुर लिया। घर नहीं है बुझाए, सोचलिए घुमा देतिए, सिनेमा देखा देतिए, की से की करा देतिए। सार के 5000 ले लिया, 5000 जर वाला जरते रहते आ हम सुक्तिपुर वाली घूमते रहबे। कोई बोलते रे? कोई नहीं बोलते, जकरा खाए के उपाय नहीं से 5000 लऽ कऽ बौएतै। सुनाबो गो पड़ोसनी के। ए, केकरा ई बात कहलिए? अपने में बजै छी, अहाँके कहलिए से। अपने में बजलिए? ता हम अखन तक कथी कहलिए? कोई बोलते रे ता कथी कहलिए? नहीं बोलते। गेदैया, तऽ डायलॉग वायरल है तो कोई भी कहते नहीं। नहीं नहीं, कोई नहीं बोलते। ए, वायरल तै पर बोलिएगा। हाँ, छुच्छा के कोई पूछा नहीं आ झूठा के रग रग कराबे पर हमरा भजाई बजाई भागो जा के त सा। ए भाई, तोरा बजबा के हमरा शौखो नहीं चढ़ल है। कोन दुनिया में बुआई छ तू? जाले शौख नहीं चढ़ल ताले हमरा आजरा पजरा केना अभी कोखियाए लगे भमियाए लगी। देखिए, अखन त हम सुक्तिपुर वाली के खोजे छलियै, तोरा ला हम नहीं भोमियाए छलियो। दैया, तो घर में रहती मलकान तब ने गेल नौकरी खोजे लागी। ए, नौकरी खोजे गेलै ये सार बेटी। केना के समझेने छली कि घर से बाहर नहीं होइ है, आ बाजा वाला के मुंह तो बनि गेलै ने। बनना छियै। ए, अहाँ के नहीं कहलियै, कहू ने कतऽ गेलैया? चल कर क्या काकी घरे कत गेल होते, ओते गेल होत ने, उहे काम लगबे ई सबके। जा दे भैया। कविता गेलैया? हमरा नहीं था, ओतबे देखा पर रहै छी हम। झूठे के अभी आइल हमरा पूछा लग। अब पूछ देल तऽ माउस देख के घटि गेलौ। तऽ कैला अहाँ हमरा पूछब से? अहाँ के छी हम पूछा पूछी करे लगी? हे भाई, नहीं कह के छलू तऽ नहीं कहते, आ कहि के उनटे चढ़ि भरि के बजै छै। फू, केहन आदमी सबके नाम लिया गेल सब भरि दिन हमर खराब रहत। नहा लिअ, जाइ छी। रौ थू था करी, नहीं कोनो बात, ककरो देखेबी। वाले कथी? कथी कर छी तू गाय? के कहलकू ई काम करा? जो ना कर फुट्टा तो छिछियो ना भरि गाँव घूमिए, हम जे कर छी से कर दे, बुझली नहीं? हम काम खोजी गेल छलियै तऽ तू कैला चलि एलियै? तू हफ्ता दिन से कामे खोजे छी आ काम भेटे ना हम। गे, काम नहियो करै छी ने तैयो जेब में 5000 रुपया लऽ के एलियै। तू कथी बुझै छी हमरा? गिदिया, कतऽ से ढोआ लके एलियै ये? के देलक? चल तऽ सबसे पहिने घरे, ई काम सब छोड़। देखी तऽ, देखी तऽ। छोड़ ने। काम कर चलि आयल छै तऽ कऽ देली। हँ, तऽ पूरा कऽ दै छियै ने तऽ पैसो नहि देतै। नहीं चाही पैसा, छोड़, छोड़ रे गे, चल। पैसा छोड़ दिए? एते मेहनत से काम कर छी ने भोरे से। आ देख ले, मुंह में झाड़ू कोच के मार देबू सार बेटी। कहै छु चल तऽ चल। नहीं, हम एते मेहनत के लिए पैसा लऽ के जबी हम साँझ में। ए भाई, कोन टेंशन में बुआइ छै तू? तू जतऽ कहले घुमाबऽ लऽ जाय ओतऽ लऽ जाइ छु, चल ना। घुमावे लऽ जेबै? हाँ, चल ना। आइ आइ से नहीं हम काम करबै आ नहीं तू काम करबे, खाली घूमबै फिरबै, चल। आ ये कतऽ? कतऽ? हाँ? जतऽ जतऽ जाय के ओतऽ ततऽ ततऽ, पहिने चल ना। आ कतऽ लऽ जेबै से तऽ कहि दू। ओए, चल ना तू चुपचाप, जतऽ लऽ जाइ छु ततऽ। कि नहीं जाइबे? आ ये सच कहै छियै? नहीं भाई, झूठे कहै छु। रह तू, रह, अइला हम चलली। जब भी हमहूँ की केना ई काम धाम करब, अहाँ छिते छिते छी, अहाँके रहते हुए हम काम करबै। हाँ, चल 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 चल। माय। हाँ। सुतले छे? हाँ, तऽ कहली आब उठै छी की। खैले नहीं? खा लेली, तो नहीं खला? कहाँ खैलिया? खा लागल जा, कनिया गेलो हो ओनी टोला में घूम। एतऽ नहीं कोना, तू सुत, हम अपने से काट के खा लेब। काट दै छो, चल ना। तू सुत ना, आराम कर ना, तू आराम कर। चलू ने। चल। घर में रहते मन छला, हमरो घर में बुझा गेलियै। आ टेंशन नहीं लेना, हम तोर मन के बात बुझै छी सुक्तिपुर वाली गे, ओहि दुआरे तोरा लऽ जाइ छी जनकपुर के मार्केट में। आ कथी कथी नीक लगै खाय में से सबसे पहिने कहता। खाय में हमरा नीक लगैया चाउमीन, पिज्जा, बर्गर, मोमो। ए देखी, जे जे मन में अयतौ, जे जे से से मुंह पर आनिहे आ फटाफट हमरा कहिए, आ हम चटाचट कीन के लेबो आ खा लिहे। होती तो चलू ना जल्दी। कैला तोरा कोनो दिक्कत होई से? ए कोनो साल से हम 1 रुपया मांगे गेलिया? चल ना तोरा शान से घुमेबो आ शान से खियेबो। सार सब ओहने हमरा पचकुएतै, बलु अर्जुन मा कथी करी नहीं करी है। नहीं कहियो घूमे फिरे है ना, अपना और घूमे फिरे वाला बात करे छी तो ओहि दुआरे ध्यान देने है। रे रे अर्जुन मारे केकरा पर हमरा ध्यान रह? बहू के कहीं मुंह बंद कर ले तू, ओकरा नहीं गेल हम कुछ कहे के लागी जे बात फेंक फेंक के बजे हो। आर मुंह बंद है, तू चुपचाप रह। कोनो सार के आब हम रुआब सहब। चल कोनो सार कैला हमर रुआब सहब है। जत बहू के लक जो बनारस ल जो चाहे दिल्ली ल जो चाहे मुंबई ल जो, सार हम और कैला कुछ कहबे। हां गे रे तू नहीं बाज, उ दुन्नू प्राणी कुछो कर छी, तोरा कोन काम हो? गे हमरा कोन जरूरी है सार, अपना बहू के प्लेने पर उड़ेते ने सब दिन, तैयो हम नहीं बजबे, तैयो नहीं हम बजबे। नहीं बाज, हवाई जहाज पर चढ़ो भाई, गाड़ी पर, घोड़ा हाँ। पर, कथू पर चढ़ो, तू खो जो छोड़। देखी खाओ के बिसरा गेली सार सबके कथी पड़ जाय छै एकरा आर के चक्कर ने हम ना है। तो तो ओहे दिमाग में धैने रहते के कथी करे छै। पूर्णिमा का चांद सा सुंदर आहा के चेहरा बड़ी निक लगैया सजनी, आँखा के कजरा। हम काजर लगेलहुँ नहीं छियै, कथी निक लगे अहाँके? आ खुशी से हम आई पागल छियै, मन करी आई खाली गाने गावा देख देख क। हाँ तो अखनी खुशी जे छी नहीं, आ होटल में बिल जे जखनी बढ़त तखनी टेंशन में नहीं आए। नहीं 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 कते खर्चे होते, चलू ना सार के और 5 गो हाथी मंगवा लेबै, लेकिन आइ जे सुखायल जे छी आइ फुला देब। चलू। आया कतौ से चोरी कऽ के लेलियै पैसा? है कतऽ से हम चोरा के लेबै? गए सार बेटी हम चोर बुझाइ छु गए? हैं हमरा ओनाहिते बुझायल के ताहि दुआरे कहि देलियै। चुपचाप चल, फेरू हमरा टेंशन जे देले तऽ हम घुरि जाबो आ छोड़ के भागि जाबो। चल। रास्ते में नौटंकी कर लगे है, कुछो कहो कर छी तऽ खखिएबे कर। चल ना चल ना, आ जइहा 5 के चल नाच के केना हो कत जाइ छी? हां कत्ता के कहल को जाइ छी? अरे सर बहू के जे डेंटिंग पेंटिंग कैते ल जाइ छी त कतौ जइबे करतबी ना? हां भैया जाइ छी चाउमीन मोमो पिज्जा सब खियावा, हम अपना शक्तिपुर वाली के मोटकी पुर वाली बना देबे। आई ये ये जत तत हमर बुराई नहीं करू। आ बुराई नहीं कर छी भाई, यहाँ के बड़ाई करे छी। अच्छा जो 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 हे भैंसा पुर वाली बना दी जो ना, खेपते खेपते त जाना भौ बहू के भेज दिया बना देब। मारबो देखी ना हे कमी कमजोरी होतो ना वनी। हाँ। तराक देबर कॉल कल हे ककरो नंबर त याद होतो। हम त कहै छी चल ना तू, हमरा काम हवे। आ ये कोन काम होय पुला पर? ओ भई ओकरा भेंट कर। अहो तेला झूलित रहेला। चल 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 सटा लिखबो। चल ना दौड़ क। ए जो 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 हमरा जिंदगी में सारी अस्कल है। अरे कत हमरा वनी लाय छियै? चलू न वा ओइला ओइला दवाई ओइला। देखियो बाप बाप कते टा झंडा है यौ। दवाई हम कहै छी तू केना ओइया चलि गेली गे? पहिले तोरे सन के मुंह लगी घोड़ा के। त किछि फेर जे से बोले लगले। जय हो हनुमान जी बाबा, तो अपन शक्ति हमारे सुक्तिपुर वाली के दऽ दह। हाँ जेना हमरा शक्तिए नहीं कुछो के। शक्ति हौ कते निमन लगी है आ आके हमरा मन करियो आब कतौ नहीं जाए। की दिया ये घूमबे ला आयल छलियै? पहले मेला घूम ले ना आरो घुमा देबौ। रे करफुट्टा कहाँ कतौ कोनो मेला में आदमी है? अखन त मेलो लगलो ना है। ए भाई लागल रहे तू त हम तोरा लेबती हौ। त नहीं लेबतियै? नहीं। कैला ये? कैला कि मेला में बड भीड़ रहे तै दुआरे हम बिन मेले में आइन गेलियै तोरा, बुझले? तखन त हम कथी देखलियै? मेला मूर्ति देखलियै त भ गेलै। भाई त मेला में तू कथी साई सबके देखबे द रंग बिरंगी के। फेर जे फालतू नहीं बोल, का कुछ खाए वाला सामान सब त खाइ अन्ना कहीं न खाए पिए वाला त ढौआ रहती त खाए पिए वाला कमी रहती के। आ पकड़ हाथ चलो चप्पल पहर दे पहिले। आ कथी कहै छियै? चलो एगो होटल सोटल कोनो नजर नहीं आबैया, ओए चलू मार्केट में बड़का होटल में ढुकै छी। हां चल ना यही में चल होटल एनी एनी है। छोटकी के घर लागल है, हमर घर खुलल है। के खोललक के हमर घर? माय तो my आय आय के खोललक के हमर घर? रूपचन में आयल छलो ह खाए लागे। ए खा के चल गेलै? हां एखन ते गेलो ह ओनिए। आय my एको घर के लागल है, कत गेलै दुनू? गे दैया हे ओकर खेला कहियो एक घंटे ओया बतियल या मामा खतै कथी पिए छा पिज्जा फीजी कथी कथी कहै छै। मोमो चाउमीन पिज्जा कहले होतै त गेलै घुमा। हाँ 40 लेखन नहीं बिकाइ छौ चाउमीन। हाँ चाउमीन उ सब खा। बाप रे एते कथी कथी कहै छलै से हमरा आबे नहीं करे त कथी सुनबै छलै बुझली। आ छोड़ दियो गेलै ना बड़ चिकन अपन खा पी के आउ। आइ खैते त काल्हो के सोचऽ पड़तै कि नहीं? आइ कि आइ खा लेले काल्हि के नहीं सोचतै? तो लोग के सुना के जतै छै हम ई खा जाइ छी उ खा जाइ छी। केकरा सुनबै छलै से माई आइ? रूपचनमा आयल छलै, रूपचनमा के सुनबै छलै। हमरा घर वाला के सुनैते से कथी हमरा घर वाला के उपाय नहीं है खाइ के? मौगी के तेवर जे देखता हो त बाते छोड़ दह। हां त तेवर नहीं देखाइत आ भिन भेलै त खा खा के मोटैतै। हे उ सुखलैया मोटाइ वाला हो, ओकर त सूख के मांस बैठ गेल कते अलग। नहीं माइये चाउमीन मोमो बकन का अलग है त उहे अलग आब गेल होत। हमरा नहीं विश्वास होइया से सुखल के देह अलग तो। धर कुछो कर छोड़ू हमरा नहीं है मतलब, अहाँ आराम करू बुझलियै? हमरा बड़ काम है ओते चर्चा नहीं करै छी। हाँ त कैला की ओकर चर्चा करब हम ओकर नाम लै छी सुतते उठते हम नहीं नाम लै छी सुखल के क्या। आ ओहि अर्जुन माँ के खाली हमर हौसली नहीं कीन के दौ न, ओकरा में चरसा नहीं नपली त फेर हमर नाव नहीं। बौर के खीबा गेलियै चाली पिज्जा फलनी चिन्नी दुनियादारी आ हमरा कहलकै गे माय कथी खेबे, बड़ियो खेबे कि कचरी खेबे कुछो। मसोरिए देबो चूल्ही में। सारे बेंगवा के त हम टोकबो नहीं करै छी। पूछिए हमर भाई ढोआ कतऽ से लेलकै या? ओ ओ डमरू, ओ डमरू क्या रे कथी है? ए कथू नहीं, कनिका बात करे के। तोरी के हमरा से कोन जरूरी पड़लो तोरा रे? ओ जरूरी है कनिका इन्हर आबो ना। हमरा से तोरा कोन काम पड़लो? तो कह रहै छी बोलू टोकबो नहीं करे है, हैं चर्चा नहीं करे है, कथी भेलो? सुनो ना एगो बात पूछे ला छला ती दुआरे टोक देलियै ग। कोन बात? कहलियै हमर भाई कतऽ से ढोआ लेलकै हो, काम पकड़ लेलकै? ए हम किया लग गेलियौ काम पकड़लकौ कि कथी करलकौ से हमरे से पूछै छै। तू काम दै छथि दुआरे तोरा से पुछलियै ने हो। तो कहैत रहै छी हमरा घर के चर्चा नहीं करे है त कैला हम तोरा घर के चर्चा करबा, कैला तोरा हम फैमिली सबके कतौ काम लगा दौ से कहलियै ग। एला ओते वकिया छै नहीं करिया चर्चा, उहे में बढ़िया रहते। आ कैला करबू चर्चा नहीं करबू? हाँ त भ गेलै जा, उहे बात पूछऽ के छलै, ओते तेवर में नहीं बाजऽ। हाँ त तू तू बड़ तेवर में रहै छै आ दोसर गोरा कमजोर है हैं। अब भैया बात कर, ओते तेवर नहीं देखा अखिनते हम सार जब इहो पाइ नहीं दे हे ती छोरा लबै ही पाइ कतऽ से? सार कथी करू हम तऽ बुझै छी सार चोरी चपाटी करैत होते, कुछो करू सार जे दिन फंसतै ते दिन सार अपने मारल जेतै, हमरा कथी बिगड़तै? कथी निगार छियै? ई कथी भेलै? कथी निगार छियै? एते हजार के खैली है। देखी तऽ आ एको रति गाल नहि फूलल गा। है, एके दिन खैले से मोटा जेबै? तऽ एते खैलिया तऽ कनि कोनिया लगबिही। ये एके दिन के खायल पियल पर केना देह लागि जेतै? कथी हमरा देह में एनर्जी चलि आयल है। एहने खेबै पिएबै तब ने देह में लगतै। ए सही बात, एक दिन में लेकिन देह में कनि फुर्ती बुझाई हो। कते खिया गेलै आई। ओए बहुते खा लेलियै। ओए चलि गेलियै। ओए जाय दियौ, निहार निहार तकै है, बुझाइ छथि जे कथी कऽ कऽ लेने अलै। अपना सब तऽ कते खा पी के एलियै ने। अच्छा अच्छा। सार ढकार होइ है, ढकरै छै सार, हमरा देखबै छै दुनू प्राणी सार, तेना हमरा लग ढौए नहि सार, ओतौ कतौ से लेने हबे आ कचरैत हबे कचर कचर। हम गोर हाथ धो लू। बोलू ना। रे रे अर्जुन, जाउ ताले घर में, हम अबै छी। आँय, चलू घर में। कैला?